अपने सब तो बहुत चीज खेलो, आइ के कुछ स्पेशल चीज है। घोंघी उसना गेल अब, अब एकरा है ने उतार के छोड़ाबे पड़तै। कपड़ा छोड़ा के बटन सुई से ना टक दानी निकाल के आ ई आ गेल घोंघी के मांस, घोंघी के तरकारी आ एम्हर रोटी। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत कर छी हमरा यूट्यूब चैनल और अनोदर सोशल मीडिया अकाउंट पे। तो आज फिर से एगो नया एपिसोड और ब्लॉग लेके आ गेल छी। अपने सब तो बहुत चीज खेलो जैसे कि मांस मछली, तो आज के स्पेशल चीज की है अपने सब गेस कर सकी छी। अरे कहना क्या चाहते हो? तो नहीं गेस कर सकी छी तो हम अहाँ सबके बतावे जा रहल छी जे पोखरी में रहिए एगो यूनिक चीज यानी कि गोही। तो गोही के तरकारी बनावे के लेल हम सब मार के ले आयल छी। झूठ बोल रहा है। आ पूरे प्रोसेस देखल छी। तो साथी सब देखियो हमर घोंघी है ना चढ़ गेल है, अभिये चढ़ैली है। अब देखी केहन घोंघी है की घोंघी उसने के लेल है ना धरा गेल है। अब कुछ देर है ना होल्ड करके है ना गरम करबी पानी, अब ओहिमे उसना जते, ताहि के बाद है ना निकालबै। देखियो साथी सब है ना लकड़ी के आँच पे चूल्ही पे देखियो हमर है ना घोंघी उसना गेल अब। अब एकरा है ना उतार के छोड़ाबे पड़तै। उतार उतार। अब उतार के सुइया से आ लकड़ी से है ना घोंघी के छोड़ाबे पड़तै। देखियो साथी सब है ना चूल्ही पर से उतर गेले और भतीजा भतीजी सब है ना सब गोरा घोंघी है ना छोड़ा रहल है। कथी से छोड़ल छी? सुइया से? बटन सुई से? तू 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 छोड़ल छी? आ देखियो छोड़ा छोड़ा के एगो धर रहल है। छोड़वा के देखियो साथी सब घोंघी के है ना एना उसैन लेल है, आई के कपड़ा छोड़ा के बटन सुई से एना टक दानी निकाल के आ ई आ गेल घोंघी के मांस। आ एहने क के है ना सब छोड़ा छोड़ा के है ना राखे पड़तै। आ हमरा से गाड़ी है ना हमर भतीजा भतीजी सब सब गोरा छोड़ा देले है। देखियो कते मेहनत करे पड़ी की एहि के सुरको होइ छै, मगर सुरका है ना खाय में बहुत भीड़ पड़ी है, ताहि के लेल है ना हम सब है ना छोड़वा है ना छोड़ा के एहि के मांस भात करम। मांस भात खाबी ना? तोरा हम ना देबो। हे तोरा घर होइ छै तऽ दै छी आइ? देखै छियै अपना अपना घर होय तऽ न देत, आ हमरा घर होय तऽ देखै छियै सब गोरा लोभ लगेने। न देबो। हाँ तो साथी, तो साथी सब फ्रेश क के धो के है ना ला देले हमर भतीजी भतीजा सब। अब देखिए ई घोंघी है ना टोटल 2 किलो किनले वाली अपना गांव की एगो महिला से। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो साथी सब अपने सबके बता दू कि के प्राइस कते रहे जे घोंघी रहे बिना छोड़ाइल वाला, तै के प्राइस रहे प्रति केजी 50 रुपया, जेमे हम है ना 2 किलो ले लेबै। आ एते छोड़ा के है ना छोड़ा उड़ा के देखियो इतना ही है ना घोंघी निकल देख सकै छी। बट है ना मांस मछली तो खाइते रहे छी, मगर आई है ना हम घोंघी के ट्राई करै छी। घोंघी है ना घोंघी के मांस एकदम मस्त होइ छै और ताकत भी दै है, शरीर के लेल एकदम फायदा कारक है। एके बेर जी आप बनाबे जा रहल छी। साथी सब देख सकै छी हमर है ना घोंघी बन के रेडी भ गेल। अब जे प्रोसेस है ना मांस में होइए से से मसाला सब है ना धरायल है और बन के रेडी भे गेलै। आब एकरा उतारे पड़तै, उतार दे बौआ। आ उतार रहल है। आब देखियो उतार के है ना यहाँ रेडी हो गेलै। आ देखियो साथी सब हमर मम्मी है ना रोटी पका रहल है, भात न होती आई। देखियो रोटी केना पकाबी, चकला बेलना से है ना देखियो एना एना करे पड़ी। तवा गरम भे गेल अब, आब ओहिमे है ना हमर मम्मी धरत रोटी पाके के लेल। देखियो धऽ देलकै, आब कुछ देर में है ना फूलत। देखियो बड़बड़ा के फूल रहल। देखियो साथी सब फाइनली हमर है ना थाली रेडी भ गेल। अब ई देखो घोंघौरी भेल अब घोंघी के तरकारी आ एम्हर रोटी। घोंघी के तरकारी आ रोटी। अब देखियो, मुनुओ खाए लगी मार के। ए कौन सबके बाद में देबो रोटी। देखी छी, कते निमन बनल है। चलू, खा के है ना टेस्ट कऽ के बताबी छी केहन है बनल। आब साथी सब, अहाँ सबके है ना खा के टेस्ट कऽ के बताबी छी केहन बनल है। सब दिन तऽ भात माछ सब खाइते रहली, बट है ना आइ आ देखियौ, रोटी है ना, रोटी आ मांस, घोंघी के मांस है ना, खा के हम सब बतायब। देखियौ, कैमरा मैन है में, देखियौ बुट्टी सब कते। अपने सब कहियो घोंघी के मांस खैले छै कि ना? बुट्टी कमेंट करके बताओ तऽ अहाँ सब। हम तऽ खैले छी अगाड़ियो, अभियो खा रहल छी, बट है ना अहाँ सबके देखाबे के लेल है ना ई वीडियो बनेलिए। मांस के जे टेस्ट कहब तऽ टेस्ट निम्ने बनल है। मजा आया। कला मांस जेहने बनी तेहने बनेले और भतीजी बनेले हवे। क्रेडिट जाय हमरा भतीजी के। आ रोटी पकल हवे हमर माय। घोंघौरी छोड़ा देलक बहुते भतीजा भतीजी सब। Thanks. आई के ब्लॉग केहन लागल साथी सब, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और एने एने वीडियो देखे के लेल नहीं ना हमरा साथे जुड़ल रहू। और साथ में अहाँ सब नया छी हमरा चैनल पर तो सब्सक्राइब कर दियो। Thanks for watching this video.